परदेसी वाला नहीं होइए, शुभ के लगनमा वाला गीत होइए। तू कहाँ परदेसी परदेसी गावे लगे? देखियो। एते नहीं, नहीं सुनै छथिन। है, चुप ना। नहीं सुनै छथिन, अथी भऽ रहल है। हम हर कहाँ किछो छुए छियो? देखै छी गे मैया, हमर बहिर बहिन है, नहीं सुन। एते वृद्धा पेंशन उठबै, लेकिन कान के ऑपरेशन अभी तक नहीं करलकै। आ ई परदेसी बियाह वाला गाय ना, बियाह वाला। बियाह वाला नहीं, हरदी वाला, हरदी वाला। हमरा नहीं आबै, उठाउ ने, तो सब संग देब। उठाओ चाची, उठाओ। एलै सुबह के लगनमा सुबे सुबे कनिया के डाल के चदरिया लहरिया लूटाए राजा, मुँह पे डाल के चदरिया लहरिया लूटाए। दाइ, ई की गाबै छथिन? आ एक ऑर्केस्ट्रा के डांस गाबै छथिन। लहरिया लूटा न, सोहाग वाला गाना गाई न, देखी तो। सोहाग वाला? हाँ। संग तऽ दै छियै जे गाना गाबै तू छलियै। कथी लहरिया लूटाए राजा? वएह ने गाबै छलियै तो सब। सुबह सुबह वाला होइ छै, सुबह सुबह कहियो। पहिला सोहाग माई है, पहिला जब मैं सोहाग माई सोहाग है। वाली रात रे, दैबा रे दैबा। से किया शुरुआत रे। मारा जा कपार का, बाप रे, जा पागल भ गेले। हाँ। दाइ, हिनका नहीं आबै छथिन ने गीत गाबै ले, तऽ चुप रहथिन। धले छही। बाप रे, चूल्ही में ना हरदी के गीत गाय ना गे, हरदी के। हल्दी पीस दियौ। हे भगवान, ई से केना ये लगावे के ह? ए, अखन तक से यही विध व्यवहार में लागल छ। देखै छथिन एगो आँय? हमर बहिन बहिन बैठल है आ बात के हाँ तऽ उठा। कथी भेलै बैठल है तऽ? की कहले, हलवाई मिठाई बना देलकै? हाँ, हलवाई मिठाई बना रहल छै। के हाकि देलकै? हे बाप रे बाप। विचार नाम के चीज नहीं छलियै हगना हके। हगल। जग जुग के घर में जे हाकि देलकै। हाँ, के हगलकै कहौथ नहीं। हलवाई नहि हगलकै, मिठाई कहै छै, मिठाई। चाची, गीत ए शुरू करू। मिठाई। हाँ। हैं? लगन भगवान। कने कने दिया ना। जल्दी जल्दी कर ना। होली से तेरी सूरत। ठसके के मामी सुभे, ठसके के पापा। गारि पढ़ै छै उ। गारि पढ़ै छी धोचिया जलमल। गारि नहि पढ़। बुझलियै जे नाना छै, लेकिन गारि पढ़बही तो। गारि नहि पढ़ाइ, गीत गबै छै। हाँ? गीत गबै छै। गीत गबै हिनका जकाँ नहि गाबै। हलवैया तरकारी छौकबे करतै तब तक तीत हो गेलै। हे भगवान, तीत नहि होलै जे गीत गबै छै। आँ? गीत। गीत? गाबै जाओ, गाबै जाओ, गाबै जाओ, गाबै जाओ, हम संग देला तैयार छी। चाची, शुरू करथिन ना गीत। हे तू हम पाछा सब पाछा गाबही ना। आँ? पाछा पाछा गीत गाबही, संग दही। ककर बाछा खुल गेलै? आजो के दिन में बांध के रखे के चाहिए ना। गाछा नहि खुललो। दाइ। माने पाछा पाछा गीत गाओ ना। ओ पाछा पाछा। हाँ, ओ, हाँ, हाँ। हाँ, हौ हौ हौ, कोनो बात शुरू नहीं। करथिन चाची। कौने कटोरी में अगर चानना, कौने कटोरी में अगर चानना, कौने कटोरी करुआते। ए, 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 रुक रुक रुक, हाँ, ए, रुक, समधी के फोन छै। हाँ, हेलो, हाँ, के बजता है? मेघ बरसै छै। नहीं के मेघ नहीं बरसै। कौन है? हाँ, अच्छा, समधी जी आ, प्रणाम प्रणाम। हाँ, कतऽ पहुँचा हैं? गाड़ी पंचर भऽ गेलै। हाँ तऽ कहियो ने पंचर बना कऽ अयथिन। आ हीरे बा, अरे कोन गाड़ी? लड़का वाला? हाँ तऽ समझी जी, अरे और गाड़ी हेतै ने बाराती में, तो ओही पर लड़का के बैसा के लाउ ना। और साड़ी लाबही पड़तै कि छिनका सबके नहीं दिया पड़तै? ओ साड़ी ले ले होतै, गाड़ी दिया कहै छै। गाड़ी दिया? हाँ। अहाँ नहि कुछो। चुप रहत ना, चुप रहू अहाँ, चुप रहू। हाँ, हमरा टेंशन भेल अछि। हाँ हाँ। के न जानै छी जे हमरा पेंशन भेटै छै 6000। कहाँ सब के नहि बहिन जानै बहिन छी? के बोला कऽ हाँ। सबके। पेंशन हमरा भेटैया। ना। पेंशन हमरा भेटैया, 30 मारा लगै छी। बियाह होबै वाला है, माने एना किरदानी। हाँ हाँ। टेंशन, अच्छा, हे टेंशन। कने दूर हटि कऽ गप करै छी हम। हाँ। देखी हमरा भेलै 6000 रुपैआ पेंशन हमरा दियादनी के गरै छलै आ बुझाइ तोरा देरो के गरै नहीं पेंशन हल्दी के रसम होइल दीदी कि नहीं ग हे ग तऽ हम जल्दी जल्दी करू हाँ तनी देखतो ना आदमीनिया कांग ले ला छू कर इनका समझाइले 4 घंटा लगै छै है तू कर ना बीच कथी आनन हमर बहिन कहैया लेहू लेहू करला लेहू लेहू लगाइया लगो लगो गा गीत गा सुबह एलै सुबह के चुमा चुमा दे दे पागल छही हां लगे है बहिन में घर में फसरी लगा के ओहट में मर जाए ये बात सुन सुन के तू बियाह होय देबी कि नहीं हाँ के संग तऽ दै छियै गीत गाबै छै तऽ आब की करू तू हर एक चीज में बाधा कला डालै छै हैं? जब जब तोरा बियाह में बोललो छौ तब तब तू बियाह के भंग कहिए कर हाँ। तऽ हम चलि जइयौ से नहीं कह छौ बैठ ना आराम से नहीं होयो तऽ सीताराम सीताराम कर नहीं तऽ जो खोक हाँ। अरे। जाथिन मैं दुआर में बैठ के। लड़का दोसर गाड़ी से आबि रहल छै कहलकै कि सब तैयारी कऽ के राखू हम कहलियै सब एम्हर तैयारी छै इने सब तैयारी छै इने मिर्दो देखो बेगर उपटन लगा के एकरा तैयारियो करे के है ना ऊपर चढ़े पड़तै चलू तऽ हमरा चढ़ा देथिन खा जाथिन चढ़थिन ऊपर चढ़- बाप रे कतऽ चढ़बै कहलकै ऊपर चढ़ऽ पड़तै हे जाथिन ऊपर चढ़थिन जा जाओ आ गाड़ी चलै तब ना माय चुनरी बिसर गेल छै गए ओहिठाम बैसा ना तोरा तऽ कहाँ दिमाग रहो कहीं आ आब ककर फोन एलै चल कोनो खाहू ला नहीं पूछैया हाँ हेलो बाबूजी ओन्हा के बजै छी? बात करथिन हलवाई जी की भेलै कहथुन मछली के झूर के बनाइतो मिरचाई डाल देते जते मन आँय? करतै। की कहै छै माछ में बिलाइ छड़पि गेलै बिलाइ न अरे बा हेयौ अहाँ सब हलवाई छी कि हलवाई के झोर छी आय ओने जाके बतियाथिन ना के हर बार आयल है आइ खा गई महाराज महाराज बाप रे बाप सार सब जुलूम केला की भेलै? रुपैआ लेतै 50 आ हजार की भेलै माछ जे तैर कऽ रखने छलै ना हाँ से कुत्ता एलै आ कुत्ता आँटि कऽ देलकै गई दैबा रे दैबा भेलै बियाह में बाधा न बाधा लागले चुप चुप हलवाई जी आ कोई देखलक नहीं ना हाँ ओहे कहियो तोड़ देतै ओकरे झोर लगा दियो हाँ बस बस के मरि गेलै कोई नहीं बैठ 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 आबै छी आबै छी हमरा तऽ किछो हिनके कारण से ना भऽ रहल है, हिनके कारण से बुझलियै ना बाधा आबि रहल है। गीत गाबै लए दै छियै ने कोनो काज करै लए दै छियै की करै लए ए चाहै कल्ला छियै? हिनके हिनके कह छोड़ सुनै नहीं सुनै तऽ न सुनतो तऽ झोटा उखाड़ के पोटा बाहर झोटा कर ब- अगर चानना कने कटोरा में अगर चानना कने कटोरा करुआ तेल पटन लागी रही कने कटोरा करुआ तेल पटन लागल रही। सोना कटोरा में अगर चानना भगे तो गए गए चलो भाग लो गए गए चलो भाग लो भाग लो भाग लो भाग लो आ गए चला खल भी आ गए आ की भेलै गाड़ी जे खराब भऽ गेलै ना हाँ। तऽ लड़का जे छै डीजे वाला नहि छलै गाड़ी हाँ। ताहि पर बैस गेलै ओहि पर बैस कऽ अबै छलै आ समधि ओहि पर चढ़ि गेलै हाँ, तऽ की भेलै? एकटा बिजली के तार लटकल छलै आ ताहिमे जे छै गाड़ी सटि गेलै लड़का ओकर बाप तऽ मरि गेलै गए गमाया गे गमा रे लड़का मरि गेलै रे ये लड़का मर गेलै करेंट लाग गे देखियौ ओहि मौगी के आइए धिया पुता जन्माबे के छलियै जाय लड़का भऽ गेलै बियाह तऽ होय दितियै भेलै ना मरि गेलै आँय? मरि गेलै करेंट लाग ओ कऽ बच्चा भेलै आ मरि गेलै रे बाप रे बा कहाँ से आपत के पुरिया पोस्टमार्टम में जाइ छै हँ तऽ की कहली लड़का के छोट भाई सा लड़का भेलै या कोनो बात नहि लड़का भेलै तऽ लड़की होबे करतै कथी छै लांगर छै हे महाराज रे ता जकरा संगे हम बेटी के बियाह ठीक केलहुँ से मरि गेलै ओकरा संगे हम बियाह करब ठीके छै भोज कऽ दिअ आँय भोज बच्चा भऽ गेलै तऽ भोज कऽ दिअ। ऐ ऐ की करबी अब बात करी सब। भोज नहीं होता। हलवाई के दो की हलवाई के कहीं सबटा बंद करी ला। बियाह तऽ हुआ जा जेतो है। भोज नहीं होता, लड़का मर गेलो। अब मातम बनतै, अब हड्डी रसम नहि हेतै। कथी लए कनै छै ई सब? लड़का करेंट लागि कऽ मरि गेलै। तऽ लड़का मरि गेलै तऽ ई सब कला कनै छै? गड़बड़िया तभी से हमरा दिमाग खराब के चल। तै कनतै नहि, एकर बियाह छलै तऽ नहि कनतै? आब जकर लड़का मरलै से कनतै कि एकर तऽ बियाह छी। दबुनिया भाग, हमने भाग जो छिया आ तो पनौती मनबै छै। हाँ? हिनके वजह से एना भेलै, हिनका हिन जाथिन एतऽ से। जाउ, जे जे बेटी के भोज खाबै के जाय जाय खाबो जा के समा दे हिया हमरा धी दमा धोइ वाला। ना, हम मीट मछली नहीं खाइ छी। खांसी का मांस ना निकालब हलवाई जी। बाप रे। अगे, बस लऽ दो सबटा धो एकरा। अहाँ सब जाइ जाउ, जाइ जाउ। आब कथी बियाह हेतै? हैं? जब लड़के मरि गेलै तऽ बियाह ककरा से? जाउ, नहि हेतै बियाह। जाउ जाउ जाउ। हे, एकरा लऽ चल, ई सबटा धो।